नियम रहलै जे मधुबनी जिला में कहीं ना कहीं शराब के तस्करी कम होय और शराब के कहीं ना कहीं एतऽ तोड़ल जाइ छै, इनका नष्ट कयल जाइ छै। कहीं ना कहीं पीबै वाला सबके लेल चेतावनी दऽ आज परदेशी होगा, विदेशी होगा। आज दोनों देसी और विदेशी मिला करके 1010 लीटर शराब का विनष्टीकरण किया जा रहा है। नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम छी रवि कौशल, उपस्थित छी अहाँ सबके बीच। अहाँ देख रहल छी तऽ मिथिला सिटी न्यूज देख रहल छी। मधुबनी के नगर थाना में छी और हमरा बगल में अहाँ देखैत हैब जे भी शराब तस्करी, जहाँ तक कि प्रशासन के हमेशा नियम रहलै जे मधुबनी जिला में कहीं ना कहीं शराब के तस्करी कम होय और शराब के कहीं ना कहीं एतऽ तोड़ल जाइ छै, इनका नष्ट कयल जाइ छै। कहीं ना कहीं पीबै वाला सबके लेल चेतावनी दऽ रहल छी, अगर पिए तऽ अहाँ देख रहल छी प्रशासन अगर धऽ लेत तऽ कहीं ना कहीं दंड लागत और जेल के सजा सेहो हेतै। और एतऽ देख सकै छी जे देसी शराब के जे देसी शराब छै, कहीं ना कहीं एकरा सबके तोड़ल जाइ छै और नष्ट कयल जाइ छै। कहीं ना कहीं प्रशासन के एतेक बड़का पैघ कदम हम बहुत बहुत धन्यवाद देबनि। आ नगर थाना अध्यक्ष सत्येंद्र कुमार हमरा बगल में छथि सर एतऽ, और कहीं ना कहीं एतऽ जे भी एतऽ पुलिसगण छनि ई सब अपन में लागल छथि। देख सकै छी जे देसी शराब भारी मात्रा में छनि, जे भी अगर कुछ दिन से एकरा राखल जाइ छै और एक दिन जे छै नष्ट कयल जाइ छै। कहीं ना कहीं एतऽ देख रहल छी देसी शराब छै, विदेशी छै, नेपाली छै, यानी कहीं ना कहीं पूरा एकदम जखीरा एकदम शराब के जे कहि सकै छी एतऽ है। बढ़िया से गिरा सब, ए, सब बढ़िया से गिरा पानी। बढ़िया से गिरा सब, ए, सब बढ़िया से गिरा पानी। जो है शराब विनिष्टीकरण किया जा रहा है, क्या कहना चाहेंगे और कितनी की संख्या में शराब यहाँ पे मौजूद है? पूर्व के कांडों में जब्त शराब का डीएम साहब के द्वारा जो आदेश प्राप्त होता है उसके आलोक में आज नगर थाना के 5 कांडों में कुल 1010 लीटर शराब का आज विनष्टीकरण किया जा रहा है। रहिका अंचल अधिकारी के समक्ष ये शराब का विनष्टीकरण हम लोग कर रहे हैं। अच्छा सर, लगातार मधुबनी में शराब तस्कर के साथ जो है षड्यंत्र जो है बढ़ता जा रहा है, शराब तस्कर भी बढ़ता है और पीने वाला भी बढ़ रहा है, तो उस पर क्या कहना चाहेंगे? लगातार पुलिस के द्वारा शराब तस्करों के विरुद्ध भी कार्रवाई की जाती है और हम लोग लगातार छापामारी करके शराब का पकड़ते हैं और पकड़ने के बाद उनका नियमतः विनष्टीकरण हम लोग करते हैं और विशेष हम अभियान के तहत शराब तस्करों के विरुद्ध हम लोग छापामारी लगातार जारी रखेंगे। सर, आज जो नष्ट किया जा रहा है कितना का होगा? आज तो परदेशी होगा, विदेशी होगा? आज दोनों देसी और विदेशी मिला करके 1010 लीटर शराब का विनष्टीकरण किया जा रहा है।